नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन सफनौल समाचार। एखनुका मुख्य समाचार। प्रधानमंत्री भट्टराई के कुर्सी पर बैठल लेल नाटक नहि कर एमाले नेता नेपाल के आग्रह। लहान बाजार आई सेहो बंद, जनजीवन प्रभावित। धनुषा में महिला हिंसा में दिन प्रतिदिन वृद्धि भ रहल। तराई मधेश युवा फ्रंट आइ अपन चारिम वार्षिक उत्सव मनौलक। नयाँ निर्वाचन नौटंकी मात्र अछि एमाले अध्यक्ष खनाल के कहब। आ संचार मंत्री यादव के पद सँ हटेबाक लेल प्रचण्ड के ध्यान आकर्षण। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई तत्काल राजीनामा लेदलक त राष्ट्रपति के सक्रिय बनायल जाय बतौलनि। एमाले अंचल स्तरीय कार्यकर्ता तथा प्रशिक्षण कार्यक्रम के आइ पर्वत पहुंचल नेपाल प्रेस सुतारी पत्रकार सम्मेलन में एहन बात बतौने अछि। समेत रहल नेपाल प्रधानमंत्री भट्टराई के राष्ट्रघाती गतिविधि सँ टुकुर टुकुर देख क बैसल नहि हैत। नियम आ कानून के प्रयोग क दल सब राष्ट्रपति के सक्रिय कराबऽ बाध्य हैत। नेता नेपाल कुर्सी पर बैठ क नाटक नहि करऽ प्रधानमंत्री के आग्रह केने छलखिन। व्यवसायी सब ऊपर पुलिस केने ज्यादती आ दुर्व्यवहार के विरोध स्वरूप आइ तेसर दिन बाजार बंद रहल। उद्योग सिरहा मांग पूरा नहि होबय धरि आंदोलन के घोषणा केने अछि। न्यायिक छानबीन गठन क संलग्न पुलिस के पहिचान क तत्काल कार्रवाई करऽ पड़त के मारपीट के क्रम में लूटल गेल सोनाक सिकड़ी, औंठी, मोबाइल लगायतक सामग्री सब उपलब्ध कराबऽ पड़बाक लगायतक मांग कयल गेल अछि। आइ दिन भरि लहान बाजार पूर्णतः बंद रहल त छिटपुट रूप में सवारी बंद रहल। जन आंदोलन के समय में राजनीतिक दल सँ पूर्व राजा ज्ञानेन्द्र संग कोनो प्रकारक सहमति नहि भेल बतौलाक बादो पूर्व राजा सहमति भेल दोहरौने अछि। जन आंदोलनक समय में 7 दल संग सहमति भेल कहैत पूर्व राजा कहब के दल सब खंडन आ विरोध कयलाक बादो पूर्व राजा ज्ञानेन्द्र अपने पछिलका बेर देने अभिव्यक्ति सही रहल बतौने अछि। निर्मल निवास में अपन 86ठम जन्मोत्सव के सर्वसाधारण संग शुभकामना लऽ रहल ज्ञानेन्द्र सहयोगी फणिराज पाठक मार्फत अपन पछिलका धारणा सही रहल बतौने छलखिन। पूर्व राजा किछु दिन पहिने राजा रहनिहार 7 दल संग लिखित सहमति भेल आ अपने अभिभावक के रूप में पुनर्स्थापित होबाक चाहने धारणा सार्वजनिक केने छलखिन। तराई मधेश युवा फ्रंट आइ अपन चारिम वार्षिक उत्सव भव्यता के संग मनौलक अछि। उत्सव के अवसर पर तराई मधेश युवा फ्रंट रक्तदान आ सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजना केने छल। उपाध्यक्ष श्याम प्रसाद गुप्ता के अध्यक्षता में सम्पन्न उक्त कार्यक्रम में मोहन ठाकुर विशेष अतिथि के रूप में उपस्थित छलाह। तेना अतिथि सब में भौतिक योजना तथा निर्माण मंत्री हृदय त्रिपाठी, अध्यक्ष विकेश चंद्रलाल शुक्ला, जितेन्द्र सोनल सहितक व्यक्ति रहल छल। वीरगंजक संचार उद्यमी संतोष कुमार गुप्ता के भारतक बिहार में हत्या भेल अछि। रेडियो बिंदास के स्टेशन मैनेजर गुप्ता के शव आइ मोतिहारी जिला के ढाका थाना अंतर्गत चिड़िया स्थान के सड़क खंड में भेटल अछि। मृतक गुप्ता के शव एखन रक्सौल लऽ कऽ आबि चुकल बताओल गेल अछि। गुप्ता भारतक रक्सौल के रहनिहार छथि। हुनक हत्या में संलग्न रहल आशंका में मोतिहारी पुलिस पिंटू राय आ माधव सिंह के गिरफ्तार केने अछि। रेडियो बिंदास के अनुसार काल्हि अज्ञात व्यक्ति विज्ञापन संबंध में बातचीत करबा लेल बजौला पर गुप्ता बिहार गेल छलथि। रेडियो बिंदास 94.8 मेगाहर्ज 4 महीना पहिने मात्र संचालन में आयल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल कहने जे सरकार अघन 7 गते घोषणा केने संविधान सभा के निर्वाचन नौटंकी मात्र रहल अछि। जाहि निर्वाचन के 100 गते निफल करबा में ओ जोर देने छलखिन। जनकपुर में जारी एमाले के जनकपुर अंचल स्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम के आइ समापन कार्यक्रम में संबोधन करैत अध्यक्ष खनाल सरकार अपन सत्ता लम्बियाबऽ के नया निर्वाचन के घोषणा केने बतैत ओ निर्वाचन कोनो भी हालत में नहि भऽ सकत ठोकुआ केने छलखिन। देश में जनजाति के जागृत बनाबाक नाम में अंतर्राष्ट्रीय खेल भऽ रहल अछि कहैत ओ कल समूह सब देश टुकड़ा करऽ के नाम में एकल जातीय पहिचान के नारा रहल अछि। एक मधेश एक प्रदेश नारा सेहो देश के टुकड़ा करऽ के रहल ओ सूचना तथा संचार मंत्री राजकिशोर यादव के हटावा मधेश जनतांत्रिक गणतांत्रिक बहुसंख्यक सदस्य सब एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के ध्यानाकर्षण करौला अछि। ओ सब प्रधानमंत्री डाक्टर बाबू के संचार मंत्री यादव के हटावा सेहो वास्ता सरकार के नेतृत्व कर रहल दल के अध्यक्ष के हैसियत प्रचण्ड के आग्रह गेल अछि। अध्यक्ष प्रचण्ड के ध्यानाकर्षण कराबऽ नंदन कुमार दत्त सहितक नेता सब लाजिम पाठ पहुंचल छलथि। कोशी टापु वन्यजन्तु आरक्ष मात्र भेटवाला दुर्लभ जात के अरना संकट में पड़ला अछि। आरक्ष प्रशासन आरक्ष के सुरक्षा खटल सेना के व्यवस्था के कारण अरना संकट में पड़ला अछि। सन् 2004 में आरक्ष प्रशासन केने गणना अनुसार कुल अरना के संख्या 54 छल, मुदा हाल कयल गेल गणना के क्रम में विगत के तुलना में एहि वर्ष अरना के संख्या में वृद्धि भेलाक बादो अरना के संख्या में कमी आयल आरक्षण संरक्षण वर्णन अशोक राम जानकारी देना अछि। हुनक अनुसार एहि वर्ष के गणना अनुसार एखन मात्र 34 टा अरना रहल अछि। दुर्लभ जाति के अरना के सेहो पैघ संख्या भेला सँ महत्वपूर्ण भूमिका होइत छैक। माओवादी लड़ाकू समायोजन तथा पुनर्स्थापन विशेष समिति के संयोजक के हैसियत से प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई पूर्व माओवादी लड़ाकू के समायोजन सम्मानजनक रूप में हवाक बतौने अछि। अवरुद्ध भाड़ा आ प्रक्रिया के विषय में विमर्श करबा एहि भेंट कर पहुंचल लड़ाकू कमांडर संग प्रधानमंत्री प्राविधिक समस्या के विषय में विमर्श माध्यम से समाधान कर कहल गेल ताहि में संयमित होबा आग्रह केने छलखिन। जैनक आरोप में धुनसा में महिला ऊपर भरल हिंसा में दिन प्रतिदिन बढ़ोतरी भ रहल अछि। थप जानकारी के संग सहकर्मी मनिका खतिवाड़ा के एक रिपोर्ट। डायनक आरोप में एखन जनकपुर लगायत मधेशक महिला सब जीवन आ मृत्यु के जंझोर में पड़ल अछि। ओरेक नेपालक तथ्यांक अनुसार एखन महिला सब के प्रत्येक वर्ष डायनक आरोप में दुर्भार होइत अछि। अपने सब के मालूम है कि बहुत रास ठाम सब में एखनो महिला सब के मृत्यु डायन के कारण सब भ रहल अछि। गाम घर सब बहुत रास व्यक्ति सब एखनो पुरान बात सब विश्वास करैत अछि आ केकरो परिवार में की आयल त कोनो महिला के डायनक आरोप लगा क मलमूत्र फैल जाइत अछि। आखिर किया महिला के डायना एहन किसिमक काज सब करैत अछि? ओरेक नेपालक अध्यक्ष हेमलता सिगदेल। अहिले यो 21औं शताब्दीमा आएर पनि महिलाहरूलाई बोक्सीको आरोपमा मलमूत्र आ एउटा असमंजस के बात की अछि कि महिला सब डायन किया होइत अछि। 2 दिन पहिले मात्र धनुषाक हसपुर कटपुला निवासी 55 वर्षीय एक गोटे महिला के डायन के आरोप लगाओल गेल छल। पर बुझले किया सुनी पीड़ित महिला गुलाब देवी दास के उपराग। एमन बात ई अछि कि जिला प्रहरी कार्य धनुषा में सियो डायनक आरोप में मुद्दा सब दिन प्रतिदिन अबैत अछि। मुद्दा सब के त अपने परिवार के व्यक्ति सब के बारे में। किछ महीना पूर्व मात्र चितवन के एक विधवा महिला के डायनक आरोप में जिंदा जराओल गेल छल। अपने के याद अछि नहि त हम कहि दै छी झिगनी महतो के, जाहि के कारण हुनका घटना में मृत्यु भेल छल। एहने किसिमक भ रहल अछि एखन धनुषा में, जत महिला सब ऊपर डायनक आरोप लगबैत अछि। आखिर कतेक जी प्रकार में डायनक मुद्दा सब अबैत अछि आ केहन? महिला तथा बाल बालिका प्रमुख सुभद्रा आले। एखन देश में बहुत रास महिला तथा बाल बालिका के निमित्त एनजीओ सब खुजल अछि, मुदा एनजीओ सब खुजलाक बादो किया 21म शताब्दी में महिला सब ऊपर एहन किसिमक आरोप लगबैत अछि। फेर से सुनी सिग्देल के कहब। महिलाहरूमाथि नै जतिसुकै शताब्दी बिते पनि महिलाहरूमाथि भएका घटना, हिंसा, अन्याय, अत्याचारहरू चाहिँ अब अहिले आएर पनि पहिलेको तुलनामा बढेको छ, घटेको भन्दा पनि। किन घटेको भन्ने सबैको जिज्ञासा रहेको छ अहिले यो परिप्रेक्ष्यमा हेर्दाखेरि। किनभनेदेखि पहिले चाहिँ जतिसुकै अन्याय अत्याचार भए पनि महिलाहरूले सहेर, दबिएर, भित्रै भित्रै कुरिएर, लुकाएर, दबाएर राख्ने गरेको थियो भनेदेखि अहिले चाहिँ सबैको सचेतनाको स्तर चाहिँ बढेको कारणले हामीले अन्याय सहेर बस्नु हुँदैन, हाम्रो पनि अपराध हो भन्ने बुझाइ चाहिँ चेतना स्तर बढेको कारणले चाहिँ अहिले महिलाहरूमाथि भएका घटनाहरू चाहिँ बाहिर आउने गरेको छ। त्यसले गर्दाखेरि पनि बढेको चाहिँ देखिन्छ रेसियोमा हेर्दाखेरि। बात सबके सुनी मुदा काज अपने सब करी। यदि अपने सब एहि समस्या के समाधान नहीं करब त एक दिन अपनो घर के माई बेटी के एहन किसिमक आरोप सब लगा सकत। विश्वास करी कि 21म शताब्दी में एहन किछ काज सब नहीं होइत अछि। ई त मात्र मन के डर अछि। ताहि के कारण सब एहि के विरुद्ध में लागि कर नया नेपाल के परिकल्पना करी। जानकी एफएम के लेल मनिका खतिवड़ा, जनकपुर धाम। सिराहाक रामनगर मिर्चैया में सुकुम्बासी बस्ती के जमीन जमीन मालिक सब कब्जा केलाक बाद सुकुम्बासी सब समस्या पड़ल अछि। जमीन मालिक वीरेंद्र शाह सहितक व्यक्ति सब डोजर प्रयोग कऽ बस्ती के सब घर तोड़लाक बाद अगिलगी कयल गेल स्थानीयवासी सब जनौलक अछि। जमीन मालिक पक्षक 500 से बेसी स्थानीय बासिन्दा तथा युवा सब बस्ती हटाओल गेल स्थानीयवासी सबके उपराग रहल अछि। वीरेंद्र शाह अपने बेर स्थानीय प्रहरी प्रशासन के निवेदन दऽ कऽ जमीन खाली कराबऽ देबऽ आग्रह केलाक बादो एखन धरि खाली होबऽ नहि सकल ओ सब बतौलक अछि। संविधान नहि बनौने कारणे भ्रष्टाचारी सबके संख्या बढ़ि रहल कहैत नेपाल जनवादी मंच नेपाल ताहि के रोकथाम के लेल मांग केने अछि। सत्य सेवक शाह के सभापतित्व में बैसल जमघट के संविधान नहि बनाकऽ भत्ता केने सभासद सबके अविलम्ब भत्ता फिर्ता करक लेल आग्रह कयल गेल अछि। मंच द्वारा गठित कयल गेल जमघट सँ ताहि प्रकारक निर्णय सब कयल गेल अछि। मंच अविलम्ब भत्ता फिर्ता नहि कयल गेल तऽ पूर्व सभासद सबके कानून द्वारा अयोग्य ठहर करैत आगामी निर्वाचन में भाग लेबऽ नहि पेबाक व्यवस्था करक लेल मांग सेहो कयल गेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। प्रधानमंत्री भट्टराई के कुर्सी पर बैठक लेल नाटक नहि कर एमाले नेता नेपाल के आग्रह। लहान बजार आइ तेसर दिन सेहो बंद, जनजीवन प्रभावित। धनुषा में महिला हिंसा में दिन प्रतिदिन वृद्धि भऽ रहल। तराई मधेश युवा फ्रंट आइ अपन 4 वार्षिक उत्सव मनौलक। नया निर्वाचन नौटंकी मात्र एमाले अध्यक्ष खनाल के कहब आ संचार मंत्री यादव के पद सँ हटाबक लेल प्रचण्ड के ध्यानाकर्षण। संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि। घर बैसल सुनू जानकी सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।